सबके केहन छी अहाँ सब? अहाँके तऽ पता नहि है हमर पीछा की है। आ देखियौ हमर एते सुंदर लीची है, लाले लाले, देख लियौ। देखलियै अहाँ सब? ओहो आबो अहाँ सबके गाँव में आबऽ के मोन नहि करै छै। गर्मी छुट्टी हमरा मिल गेल छै तऽ आब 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 गाँव आबि जाउ। हमरा लीची, पपीता, आम सबटा फड़ल है, से बुझलियै अहाँ सब? अहाँ सब आबि जाउ। देखियौ कते सुंदर सुंदर लीची छै, देखियौ। आर एकरा खायमे एते टेस्टी लागत। देखियौ ऊपरसँ तऽ मीठा लागत, खट्टा से एकदम खट्टा, कनी कनी खट्टा छै, लेकिन 10 दिन के बाद मीठा भऽ जेतै, एते मीठा रसदार भऽ जेतै। ताहि तक अहाँ सब गाड़ी पकड़बै तऽ गाँवमे चलि एबै। मुजफ्फरपुरमे तऽ भेटै छै लीची, आर हमरा नहि पता आब कतऽ भेटै छै, अपने गाँवमे छै। आर हौवे देखियौ एकटा आर लीचीके गाछ, जिनका नहि मिलत ते हमर घर आबि जायत। पता है हम कतऽ छियै? अपना छत पर। हम हाथ लऽ कऽ पाइप कऽ देखियौ लीची। ई खायमे अहाँ बड मस्त लागै छै, हमरा तऽ बड नीक लागै। अहाँ सबके फेवरेट कोन है, आम की लीची? अहाँ से हमरा कमेंट करब, ठीक छै? Bye bye.